अरे अंगना बाहर सोहरी कुरिया लगलियै रे जान रे जान कुरिया लगलियै नहि रे भेलैये। जान अखनिये होतै खौताइ छै भफाइ छै अरे जान टूटी रे गेलै आय लारा ना तोरा कोला छौंक लागल दू घानी उतार लिया नहीं देखलिया अखनी आरो होते आँच नहीं लगबल होई तोरा हटू ना तऽ लगबै छी कथी आँच तोरा बुते हता सुगर के गुच रे नीपा जोग ने पोता जो ये बड़ अपने अबै जेना सब भैंसो के चोत रहते त बुझते गोढ़ा गोढ़नी लोग पाथि ली कैला नहि बजै छै जना पतोर लान ऐसा कतऽ सँ आगा से लऽ आउ ने हम बंगी खाम करू मुँहे में लाठी हम ठूसि देब हम हाँ चिकन फट्टी कहीं के लऽ आउ देखिए ने ऊख के खेती करिए तऽ कहै कथी कैले ओते मेहनत देखिए ऊख अपनो पी ले हाँ। पतोर भैंस खेलको हाँ। सिट्ठी से याँच लगे है रस से मीठा बने है कते फायदे उपकार। फायदे ना हाँ फायदे बाप के कहिया एहि पर का दबार से दू कट्ठा करते ओहो के तोरे बाप चलू मलकी अहाँके कहै छली नहि हेतै एकरा तैयो अहाँ जबरदस्ती चलि एलियै तऽ हम कहलियै एतऽ कहै सस्ता हाँ। पड़ै ताहि दुआरे लडुआ में सबसे बढ़िया मीठा होय सस्तो मिले ओकरे में से बात हम बुझलियै हम कहलियै ओकरो से सस्ता मिलतै ना अरे बिजनेस मैन छियै बाजार में मीठा बेचै छी तैसे की दिमाग तऽ खुरपाती है ना तऽ चलू ने जाइ छी लडुए में अब कथी करबै मजबूरी में वही करऽ पड़तै ओकरा में कनि एहि बाजी कम सस्ता कऽ दिएला होतै। हमरो सबके तऽ कनि अथी फायदा होबऽ पड़लै नफा तऽ होतै की चलू ने नफे कनि नहि होइ आदमी सब ढोबे नहि दे मीठा के बड़ मलकिनी। महग आँय एहि बाजी हमरो कनि कमीशन दऽ देब मरबो ने मुँह पर पचकाइए देबो सड़ल तऽ कदी ओते काम करिते छी तैयो एको दी कमीशन नहि दैत रहै छी तऽ कहियो तोरा तलब दै छियौ ने आँय तऽ तलब में थोड़ा पेट भरतै नहि तोरा मुरी में पेट भरतै। परिवार होय मलकिनी कुछ तऽ अहूँ हाँ, तऽ सोचू जते काम करबी तते ने हेतौ छे एतनी टा तलब लेबे 50,000 तऽ मलकिनी हमरा देखे तब ने सब कोइ आके दुकान में अभी है कथी हम ओतऽ नाच लगेने छी से तोरा नाच रे बा हम छी हाइट के छोट के एकरा ले मीठा बिकाय ताहि दुआरे जाइ छी जल्दी ये ताहि दुआरे तऽ पबनी तिहार में चट बिका जाइए से तऽ मीठा के तऽ ओहिमे कोनो कामे नहि है नीक मीठा दै छै तहन ग्राहक आबै तोहर ई चतरल मुँह देख के नहि आबै चल कते दूर है यार ए चलू नहीं यार चलि एलै दिमाग नहि खो बुझलही काम कहै छौ काम नहि होइयो कर आ मीठा बनबै छी से सब गुण तोरे आबि जेतौ तऽ केना रहतै दुनिया हमरा सिखा दू ने तब ने हमहूँ बनेबै तो कथी सिखा दियौ मूर्ख छै सिखा दै छौ काँटा कऽ कऽ धिया पुता छै तो ये ये हाँ? खेसारी के साथ घायल काटि देब हमरा नहीं होई कैला तोरा हाथ में बजर गिरल है बज्जर नहीं गिरल है काटा नहीं होई कैला ने काटो होइया मनुख नहि छै मारबो डंटा लगा के हम सेक देबो से कहि दै छियै हाँ ये लडुआ के ये मीठा तऽ बनते है कथी भेलै हटू के छी कथी ले आ ओइ में ने भीड़ होइया ये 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 ओना केला करै छी हम व्यापारी आदमी छी हम देख के तहन ने लेबै एहि में कथी देखबै चेकी देखियौ ना हो आँय? आइ के लार है ना कनिका बढ़िया से लारे छै लारे यहाँ न देबै छी आब भऽ जेतै कहै छी बड़ छी ना रे बात करू ने ओना केला ए एनी हाँ हाँ पिपी बा चिन्है छियै की ए पीपी के मलकाइन हम ही आ ई हमर मलकाइन भेलै ये मलकाइन हाँ। नमस्कार नमस्कार हम ही सबसे बेसी बाजार में अहाँ के मीठा लऽ जाइ छियै तहन मीठा के व्यापार अथी होइए। निमन करै छी भाव केना घटा देलियै कहू तऽ भाव कहाँ घटेलियै हम आँय ए भाव घटा के दै छी कहाँ घटल ये हो बाजार में बाजार में घटल है बढ़ेतै तब ने हमरा मतलब सबके बाजार में प्रॉफिट केना होतै चले ये सुनू बाजार में जाइ छी तऽ कथी कहै के माय के कते महंग भऽ गेलै आ कहू तऽ हमरा सबके 5 रुपए नफा होइ है हमरा सबके वीडियो कॉल हुआ देखा दी लाओ ताले हम महंग है कहने वीडियो मेहनत कॉल कम ये। पड़ी है चलू ना चक्का देखू ना धरि देखा दियौ जाओ लिउ लो आँच लगा आँच लगा ताले हम लारि दै छियो ई हम लारि दै छियो छोड़ दह ना तो केला मेहनत कर छै नहीं आबा लारा दियौ ना देखियौ ई चक्का है इहो है पूरा ढेला ई सब सब क्या क्या किलो के है ई है या 45 किलो के माय आ ये कमे 50 बुझाइ है कमे है वो वजन होइ है जमि गेलै एके मिनट में कनि के चिखैतियै हे भाई चीखो छी हे! दिमाग है हमरा मलकिन के ओना केला कर छ तू हो हैं? मलकिन। छोड़ि दे ओतहि लऽ लै छी चल सुन ना, सुन एना व्यवहार करबै चीख तो ओहिमे सँ एक तऽ हम अहाँके ढौआ दै छियै व्यापार अहाँके हर साल लै छियै मलकिनी अहीं कहियौ अहाँके दोकान पर जाके कोई ऐठ कुछ कऽ देतै नीमन लागत तऽ हम ऐठ ओइठ करली हम कहली कनका चीखा मिलतै पूछते छली कि अहाँ भरैक गेली। नहीं नहीं ओहिमे से लू ना दू हाथ हाथ के दू। वो पैक नहीं जाते हमरा। उ त में तो पूरा छल्ला निकाल देते। हां जमाई गए। ओइठ करते त निमन बात होता। एमे से कनका हाथ में दियो ना। केन के निकाल के दे ना हाथ में। नहीं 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 ओहिमे से नहीं। कतऽ गेलै कतऽ छलै? छोड़ो हटाओ। ए, सुनो कतऽ? सुनो छोड़ो हटाओ। कते में कते में अथी करै छी दियो जल्दी। केना है अभी के दाम जल्दी करू। अभी के दाम? ढवाई ना। गवा हां। कै कै गो लेबै से कहू। इहे दूटा लऽ लेबै भऽ गेल। हमरा बड़ गाहक सब बड़ घुरि जाइ है की। ये से बा तऽ ओ लऽ लो 3500 के ओकरा लगौने छियै मिला कऽ 3000 मे लऽ लू। ओ बड़ महग भेलै यै। देखियौ अखनी 60-70 के चलै आ 60-70 के तऽ जोइखो कऽ देबै तऽ 1 किलो बेसिए छै। हां अते दिन के लै छै मिला के कह ना। तऽ ला ना 50 कमे दिहल ला ना। सुनू हे एकटा बात कहि दै छी अहाँ सबके दुख हम बुझै छी कि एते मेहनत कऽ के करै छी काटऽ में अथी करऽ में पेराबऽ में बनाबऽ में, लेकिन हमरो सबके दुख बुझियौ। हमसब जे लऽ जाइ छी ने ओतऽ से तऽ बाजार में बेचै छियै तऽ गाम सँ गाहक सब कथी कहै ई कते महग दै छियै, रद्दी है तऽ नहीं, किरकिर नहीं। है बलुआ है। हम कते बात दुनिया के कहै। जे जना दुनिया के जे जना यहाँ के हम ओरिजिनल सामान दै छी तऽ आ जे दोसर के बिगड़ि डुप्लीकेट- जाइ है से दारू वाला सब लऽ जाइ। दोसर के डुप्लीकेट दै छियै ना जे बिगड़ि जाइ ने से दारू वाला के दऽ देली आ यहाँ के बढ़िया वाला दै छी एक चक्के से चिकन लागल। कहै छियै आदमी सब यदि बुझि जेतै ने गाहक सब दुनू गोरा के मेहनत तऽ कते लगबै तऽ छह? बुझि जेतै ने। हां। तो कते लगबै छह? सुनू ने हे 2500 में दे दियौ ने तऽ 2500 में बड़ घाटा लगतै हौ। तो ही बाजऽ न मलकिनी केना आगा पाछा कहै है। त ले ना नहीं के कोई नहीं तो 2600 रुपया रह ओ दे। हे हमरो कनिका नहीं मम्मी पड़लै दिअ 26 दुनू लेबै ना? हां दुनू लेबै लिअ। अच्छा ठीक है तऽ ला। ए 2500 में नहीं देबै। गाय लोन में हरी तो कैला बजै छै वाला। तऽ मेहनत नहीं लगे है 2500 में दऽ देबै। नहीं हम कहाँ कहै छी मेहनत के कदर करै छी लेकिन तऽ हमहूँ सब मेहनत करै छी ना। 2500 में बड़ कम ई बेचऽ में क्या दिन लागि जेतै? तोरा 10 गोरा के सामने चुराई खाइला मन पड़ैया। हैं मेहनत तो करै छै कि हम करै छी? हमहूँ करै ज्यादा मेहनत। तऽ जो निकाल दे देब। ए सुपर दाम दै छै हम बेसी नहीं लै छी। अच्छा आउ ना 26 छलै ना तऽ दुनू के 26 26 कऽ दऽ दे एक मुश्त लिअ, हे, निकाला जतै अब पुरान कहै की कते? 26। ए, गाड़ी के बजा दै छियै तू लोड तोड करा के ढवा दे के चल चलि अइहे। हाँ ते। गाड़ी के हम फोन कर दै हाँ छी। ते कर। मालकिन फेन या बनबै छी। सब साल हम अहीं से लेबै ने मिला के देब। होतै, होतै, हाँ, नमस्कार। जब बनाबऽ वाला व्यापारी जे एक दोसर के दुख नहीं बुझतै तऽ के बुझतै? गाहक सब तऽ ओने बजै है। हाँ, बजऽ दिअ। मेहनत थोड़ी देखे उ सब। ठीक है ठीक लिअ, है। जो, हो गया। हाँ ते ला पाओ। ये केहन मलकिनी ठोकर ले। निकाल निकाल आँच लगवाना ना बाजार गिरे हो। मालकिनी के लगाया भैया। आ तो 2600 कहला तो जे 2800 कहता तो 200 तोरो फायदा होइत। तोरा ई अकाउंट ट्रांसफर कर देबा। ई अकाउंट ने हाँ। भाग जो हमर अकाउंट कहिया कत सीज भ गेलै। त हम आज लाइबे के दऽ देबा। होतै। होतै। तब सामान ला दऽ देबो से कहि दै छियै।